चल बैठ। तोरा काल्हि सरकारी स्कूल में जाके लिखा दू ना। ना, हम बोर्डिंग में पढ़बै। बोर्डिंग में पढ़बै, बोर्डिंग में पढ़बै। देखने छी केना कहै छलियै, कते ढो मंगी छलियै। सरकारिये में पढ़तै, तो नहीं बुझै छी ओहि बोर्डिंग स्कूल वाला सबके खेला। ये हम कथी नहीं बुझै छियै, सब अहाँ के चाल चलन हमरा बुझल है। नहीं लिखावा के मन त 12 टा बहाना करै छी। तऽ दही ने पैसा लिखा दै छियै। ई लाइनो के बज्जर खसल रहै छै, बज्जर खसुआ लाइन वाला के। एते गरम है, केना लाइन काटि दै है से नहीं जानि। गरम से मन औल पाउल औल पाउल करैया। हमरा जे भेटतै नहि तऽ मुँह नोचि लितै लाइन काटऽ वाला के हम, जेना ओकरे बाप के लाइन रहै तेना चट से लाइन काटि देतौ। दुख दिया लागी। उफ, के दया के दया, आह, प्राण जाइया। के दया के दया, कते रौदा है। कहली कतऽ जाइ छी काकी? गाय के पानी पियाबऽ जाइ छै। तो कतऽ जाइ छ? दीदी है घरे रमोल वाली हाँ। दीदी? हाँ, घरे बेना डोलबै छौ ओहि जे बैठ के। गर्मी तऽ नहि डोलते अहूँ के ना काकी? हट। हाँ, जा देखी तऽ कते चमक छैलो है। मुँह नोचि लेबै बजर खसुआ के हम। आये दीदी, केकरा हम बजर खसाबै छी दिनो के? की कहियो फुलझड़ी, हाँ। ई सूता पड़ा के बेर में चट से लाइन काटि देतू। आये दीदी, बैठ ना। अहाँ के बड़े सूते के मन करे दिनो के। ई के तऽ रौद में कतऽ जाउ सूतू नहीं तऽ। तुहे तऽ हम कहली, वही लागी तऽ जान बुझ के लाइन काटि दे लाइन वाला। तो नहीं दिन के सूती छै से? ये दीदी, अहूँ केहन बात पूछले छी, अकेले नींदो आवे के चाही ना। दुर्संका केहन बात करै छै। आइ गे, आ तू नहीं सूती छै आइ? हम केकरा जोरे सुतबै? हमर सुते वाला तऽ चलि गेली विदेश। तै लागी तऽ कहै छी अहाँके, अहाँ जकाँ थोड़ी ना है कि दिनो के सुतल रहै छी। गे बस चुप, तखनी तऽ जे मुँह में अबे से बज, चुप। आइए दीदी, भैया कहाँ हुआ? भैया? हाँ। गे भैया के स्कूल पठेलियै, बोर्डिंग स्कूल में। हाँ, कहलियै बौआ के बोर्डिंग स्कूल में नाम लिखा दियला। आ तोरा सबके बेटा के देखै छी पढ़ैत तऽ हमरा बेटा के नहीं निमन लगी रही। ए, हमर बेटा तऽ बड़का बोर्डिंग स्कूल में पढ़े है दीदी। आइए दीदी, कोन बोर्डिंग स्कूल में पठेलियै? कनिया, नाम हमरा नहीं अबे कह, अंग्रेजी में है ना। सोझे बोर्डिंग बुझी छी हम, पठेलियै मर्दवा के बात कनी। हे दीदी, भन्ने पठेलियै, भले कैला के झूठो के सरकारी स्कूल में जाइ छी नाम लिखाबऽ लागी, आ ओहिमे बढ़िया पढ़ाई नहीं होई है। ठीके कहै छी, तही से हम सोचलिए कि एहि बेर हम अपना बेटा के सरकारी छोड़ा के बोर्डिंग में पढ़बै, तऽ गेलै ल। भन्ने पठेलिए दीदी बोर्डिंग स्कूल में। हम तो अपना बेटा के नाइहे टू से छिए पढ़ैले बोर्डिंग स्कूल में, तो अंग्रेजी खी खा खू खा पढ़ैत रही ना, तो हमरो सिखबैत रही उ। तहु अंग्रेजी सीखै छी? हाँ, ओकरे साथे। आगे तऽ हमर बेटा बोर्डिंग में पढ़ती तऽ हमरो अंग्रेजी सिखतै। ए, एहन एहन अंग्रेजी सिखाते ना तो की बातें छोड़ दियो। तो एहि से तऽ हम पठेलियै। ओना हमर मर्दबा बड़ कंजूस जाय नहीं रहलै हे, की कहियो बड बात कहलियै की। की करऽ पड़ल से तऽ हम ही बुझै। मर्द मानुष के ना दीदी एगो इहे खराबी, एगो महिले घर संभाल सके, मर्द मानुष कुछो नहीं कर सके है, से अहाँके पता है ना दीदी? हाँ, ई हाँ। अड़ोसिया पड़ोसिया सबके बेटा बोर्डिंग में पढ़ते, हमर बेटा सरकारी में। मर्दबा कहतो सरकारी में पठो ना, सरकारी में पठो ना। से दीदी, तऽ मर्दवा जात के बुद्धि होय है, खाली कहते हमहूँ एनाहिते करै छी कि हमर घरवाला विदेश है ना। तो ऐसे कहै छै खाली अहाँ ढौआ पठाओ, अहाँ टेंशन वेंशन छोड़ू, तब ना हमर बेटा अंग्रेजी पढ़े है। ठीके कहै छी गे फुलझड़ी। हमरो मर्दबा के बुद्धि न है, ताहि दुआरे हम सोचलियै जे आब हमहूँ चलबै घर, उ कमाते, घर दुआर के टेंशन केना लेते? हाँ, कैला के झूठो के टेंशन लेबै? अहाँ पैसा उसा धरू लऽ लऽ के आ बेटा के पढ़ाओ। हाँ, झूठो के सरकारी स्कूल में नाम ताम नहीं लिखाओ, सरकारी स्कूल में बढ़िया पढ़ाई नहीं होई है। से तऽ भेजलियै, गेलै नाम लिखाइए कथी बोर्डिंग में हमरा बौआ के। हाँ, तब ठीक है ना, और बढ़िया। आ तोहर बेटा कोन स्कूल में पढ़े अब? हमर बेटा इंटरनेशनल स्कूल में पढ़े है, अंग्रेजी स्कूल में, आ ओही में बड़का बड़का लोग के बेटा सब पढ़े है ये दीदी। आब लू बैसो, आब हम जाइ छी, हमर घर वाला वीडियो कॉल करते तऽ बतियो। हाँ, जा, उहे करैत रहै छै भरि। जाउ ना तऽ अहूँ सुतल रहू ना दिनो के तो। मार न कर बे सल कहिया। चल बैठ। तोरा काल्हि सरकारी स्कूल में जाके लिखा देबू ना। ना, हम बोर्डिंग में पढ़बै। बोर्डिंग में पढ़बै, बोर्डिंग में पढ़बै। देखने छी केना कहै छलियै, कते ढो मंगी छलियै। ना, हम बोर्डिंग में पढ़बै। ए बदमाशी केने तऽ एके तबराक देबू तऽ मुँह फोड़ि देबो। बोर्डिंग में पढ़बै। बोर्डिंग में पढ़ै छै बाप, बोर्डिंग में पढ़बै निकालू आ तो पढ़ै छै बोर्डिंग में। हैं दिमाग बेसी नहीं खराब। हाँ माय माँ या बाप करे हवा। माय माय ते की भेलो? अरे नाम लिखबा गेले हो बाप जोरे, तो कथी भेलो? बाप बोर्डिंग स्कूल में नाम ना लिखा देलको है, कहीं जो सरकारी स्कूल में पढ़ेला। कथी कहै छी? सठिया गेलु ह, जे मन होतै से कहतै। एकरा सनक मत्ती धऽ लेने है। कथी लागी तोर ओना करै छै? कथी बात भेलौ? नहीं नहीं, बच्चा के लागल छै अहाँ बोर्डिंग में नाम लिखाब तो केला कहै छी सरकारी में पढ़तै। सरकारिए में पढ़तै। तू नहीं बुझै छी ओहि बोर्डिंग स्कूल वाला सबके खेलला। कथी खेला? सरकारिए में पढ़तै। तू नहीं बुझै छी ओहि बोर्डिंग स्कूल वाला सबके खेलला। ये हम कथी नहीं बुझै छियै, सब अहाँ के चाल चलन हमरा बुझल है। नहीं लिखावा के मन त 12 टा बहाना करै छी। तऽ दही ने पैसा लिखा दै छियै। आ ये एते लोग के गार्जियन केना पढ़बै छै अपना बेटा के बोर्डिंग में? रे दिमाग खराब भऽ जाइ है। ओहिए गेलियै किताब के अलगे एते टा के बिल, ड्रेस के कहै छियै अहिए कीनऽ पड़तौ, ओहिमे जूता अलग से, टाई अलग से, बेल्ट अलग से, कहाँ से लोग पुरतै हैं? रे बा, ओकरा से सब चीज के लिस्ट ल लीती, हमरा जे ये सुविधा पड़त या की लेब हम? ई सुविधा पड़त तोरे जैसे नाना हो बोर्डिंग स्कूल वाला दैहु लिस्ट, कहै छियै एहिमे कीन, नहीं किनबे तऽ नहीं पढ़ऽ देबौ। तो वो ना कैला करी स्कूल वाला सब? आ से जाके पूछी ना कैला, सोझे गल्ला कटै छै। ओ हम गल्ला कटाउ तो सबके धिया पुता केना पढ़बी लोग हैं? आ हमर बच्चा के पढ़ लेते तो बहुत ढुआ खर्च भऽ जेतै। सबके धिया पुता केना पढ़ै छी से हमरा नहीं मालूम है, लेकिन हम नहीं ओते ढौआ फुराबा सकै छी। नहीं नहीं, सबके जे हम कहि देली हमरा बेटा के नाम लिखाइ गेलै बोर्डिंग में, की मुंह देखाबी हम फुलझड़ी के? से कहू त उ सब दिन हमरा धाक देरबे रहैया बोर्डिंग स्कूल के। तऽ कहि देलियै मुँह चाम के मुँह, कोनो बात भट से बाजि लै छै तऽ जो ने तऽ अब झेलब। हमरा नहीं है ढौआ, हम नहीं लिखेबै बोर्डिंग में। कुछ नहीं मर्दबा बुझी है, ओहि लागे जब पिता जाइ छियै त बुढ़िया करी जे हमरा बेटा के सब दिन झगड़ा करी रहैया मौगी बालू। बेसी हमरा टेंशन नहीं दे, कहि दै छियौ। आ नहीं पढ़ाबही के हो बोर्डिंग में तऽ लाय अपना जैसे नहिरा से ढौआ उठा के। ता नहिरा से लाबै छी ढौआ उठा के, दोसर के जानमल है। अहाँ नहीं पढ़ाबी त के पढ़तै? कहि देलियौ हम, कहि देलियौ तऽ कहि देलियौ। कथी कहि देलियौ? सरकारिए में पढ़तै। आई है सरकारिये में पढ़ती तो वो नहीं माने ने दवा के लिए खर्चा करे जाता। दुनू मतारी बेटा एके रंग छी, कहै छी कि नहीं अरे बेटा के चढ़ाबै छी। हमरा मतारी पर जे सोना हुरकले तऽ कहि दै छियौ। हाँ, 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 कहि दै हाँ। छियौ। हाँ। मदर भैया की भऽ रहल यौ? की कहियौ, दिमाग पागल है एकर, एकर दिमाग पागल है। झगड़ा करै छौ? झगड़ा एहि लेल करै छी, एहि छोड़ा के लगल छलियै बोर्डिंग स्कूल में नाम लिखा वाला। अभी हमरा तंग कर छलै अंग्रेजी स्कूल में पढ़ते, अंग्रेजी स्कूल में पढ़ते। हमहूँ कहली चल। बाप रे बाप, ओहिए जे गेलियै हँ, किताब के बिल, झोरा के बिल, तऽ जूता के बिल, मोजा के बिल, बेल्ट, टाई, कथी कथी, वो गाड़ी के बिल। नहीं नहीं, देखो तो गाड़ी रखने है वो अढ़वा तिरु हम हैं। ओ भैया, ई सब है ना ढकोसला है, ढकोसला पैसा कमाए के, बुझलो? तू सरकारी में नाम लिखा देतो। अरे उहे बात कहै छी तऽ ई ई ई- ई चिकन मुही जे है हमरा पर झगड़ा करै छै। अरे भौजी, तो वही लगे अहाँ झगड़ा कर छियै। आई बुआ कला नहीं करी है, देखो तो अपना टोला में सबके धिया पुता बोर्डिंग में पढ़ी है आ हमर बेटा जति सरकारी में पढ़ा। अच्छा, सरकारी में पढ़ के कथी इंजीनियर न बनी है? डॉक्टर न बनी है? देखियो तो कौन बोर्डिंग वाला खाली डॉक्टर बन से, देखो तो। हाँ, जते बड़का बड़का लोग अखन तक जे है से देश में पद पर है, सब सरकारी सरकारी पर। स्कूल के है, हैं? सरकारी स्कूल बढ़िया न रहते तो सरकार ओते पैसा केना खर्च करती शिक्षा में? देश विदेश से पैसा आबै छै शिक्षा के लेल। एहि बोर्डिंग स्कूल खोल खोल के, खोल खोल के सब ठकै छै। ओ भैया, हम अपने धिया पुता के नाम लिखैले हो, ओतऽ तऽ नर्सरी के क्लास के बच्चा के 22 22 टा किताब। कथी पढ़ती हो? कथी पढ़तै? नहीं बुझै छै तऽ नहीं बाज, बुझले? हॉपलेस कर दै छै बच्चा के की बोर्डिंग वाला सब बोर्डिंग के। जेहे कहै छै सेहे करा। ओ तू अपने दिमाग नहीं हम्म। सरकारियो स्कूल बहुत बढ़िया है भाभी। बहुत लोग सब हम अपने देखियो सरकारी में पढ़ के ना अभी हम नौकरी ना खा रहल छी। हाँ। बात बुझले कि नहीं बुझले? आ बोर्डिंग वाला देखियो तो ओकरे बेटा के उसको लोचना के कथे ओ जे भरि दिन सिगरेट पीत रहे छै। अरे उ फुलझड़ी जे घर वाला कमाइ छी विदेश में, आ ई जे मेकअप पोति ले चट घरे घरे घूमैत रहै छै, कहियो जैसे मार्केट घूमैत रहै छै, झोरा टांगि लेतौ बाजार घूमैत रहतौ। तऽ ओकर बेटा के आदत खाली अंग्रेजीए बाजी। अंग्रेजी बजै छै आ सिगरेट जे पी छै। हैं? ओकर बेटा अंग्रेजी बजै छै। तुषार कथी कांको कांको करै छै, अंग्रेजी बजै छै। आब अहाँ सन अंग्रेजी तऽ बजबे करतै, अहाँ बुझबे ना करबै। हाँ, ओ अपने मौगी जैसे एम्हर से एम्हर छल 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 करैत रहै छै आ नहि बेटा पर ध्यान दै छै। घरवाला के पठा देने विदेश, ओहि से ढोबा पठबै छै आ लेल खर्चा करै छै, तऽ ओकर तो नकल करबै। देश के ढौआ है, ओकरा माया न लगै छै। अहाँके घरवाला तऽ घरे कमाइए ने, ए ढौआ के वैल्यू दियौ ने पैसा के। केना पाइ अबै से हम जनै छियै। अब ठीक है। एस एल सी में देख लियौ भैया, अगर बोर्डिंग के विद्यार्थी अगर डिस्टेंशन मारल हो ना तो सरकारी के सेकेंडो डिवीजन हो, केकरो इतना ना आबै छै ओकरा। नहीं अबै है। बात बुझली कि नहीं? दिमाग नहीं अथी कर। जो बुआ किताब लगे बैठ के पढ़ जो पढ़। कॉपी सब लिख चले जो। एक से एक पढ़ाई अली इंग्लिश मीडियम से अभी तक ना एक एक क्लास से शुरू कर देले। आ तहु जैसे वही फुलझड़ी के संगत बेसी निकल, समझल कि नहीं? हम कहाँ जाइ छी, उहे हम चलि कहाँ अबै जाइ छियै? जाइए। बेसी ठोर तोर रंगनाइ कम कर। ओकरे सीख लेलको ओ चमक चलो के। हाँ। तोरे देखावे वाला तो रंगित रहे छै, तू एना कहै छै। लोग की रंगते की रंगते, जहिया से ओ अंगना में अबै है ना, कथी सिखा दै छै, कथी पढ़ा दै छै। ई एते मोट कहै छै लोल में। हम्म। जबरदस्ती घर में फुसुर फुसुर करे आबै छै। फुसुर फुसुर हमरा तऽ करैत रहै छै। धक्का कथी दै छै। बतियाइत रहै छी गे? कथी बतियाइत रहै छी? कथी बतियाबे? ओकरा से कथी बतियाइत रहै छी तू? ये दिया तो अकेले रहू घर में, अब कभी कल चलि अबी तऽ हंसू बाजू नहीं। चलि अबी। भैया ढेरी झगड़ा ना करा, हम लोग इनके काम है ड्यूटी। जा तऽ जा। ले जो काम धंधा कर ग, हम जाइ छी गाय के जो। लऽ कऽ। बात बुझली कि नहीं? ओकर संगत नहीं धरब, नहीं तऽ जैसे ठीक है, ओकरे बात में चलि आयल छलियै तऽ हमहूँ कहै छलियै बेटा के बोर्डिंग में पढ़ाए। चल।